नहि धाम करै छै आ पूरा दिन जे बौआइत रहै छै से बैसा कऽ कते दिन तक अहाँ खुआबैत रहबै? हँ, तऽ अहाँ एनाहिते बड़का छियै, पैघ छियै, से देखै छियै। ओ बुझैए जे बड़का छै कि छोट छियै हम? तऽ अहाँ करियौ, हमरा बसके बात नहि छै, ठीक छै ने? आइ आबै छै तऽ आइ हम पूछै छियै। खाइत काल ओ 4 बेरके खाइ छै, खाइत काल ओ घरपर आबै छै आ कतऽ रहै छै भरि दिन कोनो था पता नहि रहै छै। हँ, चलू ठीक छै। सबके खाली मनसा छै। हजे खाना देता। सएह तऽ पूरा दिन अहाँ घुमैत रहै छियै आ खाइत घड़ीमे अहाँके अङ्गना घर याद अहाँके कथी हो जाए माने कनि घुमो नहि जाइए आँय? तऽ घुमलासँ नहि पेट चलैवला यऽ, बुझलहुँ? घुमलासँ पेट नहि बैसारीमे चलैवला। के कते दिन खुआएत यौ? कनिको चलि जाइ छी दोस्त सब लग, अहाँ तऽ हमरा दोस्त से जले छी। हँ यौ, हमरा कोन काज अहाँके दोस्त से जड़ैके? हमर अहाँके दोस्त के यऽ? हँ, अरिजन कि परिजन? नहि तऽ अहाँके लगे के हम यऽ? दिन भरि से घरमे कहू रहियै, ने। दिन भरि घरमे रहियै। किया घरमे रहबै? हँ, घरमे किया बैसबै? बड़ बाबू छियै ककरो जे घरमे बैसबै? भूख लगतै से तभिए कहू ने एबै ने। खाय लेल आँय? भूख लगतै तखन? हँ, तऽ भूख लागै तखन अहाँके याद आबि जाइए अङ्गना। हँ, आ ओना कोनो काम काज नहि। आब एना नहि काम अहाँके कोन चलै काम वला कने यऽ। कोन काम नहि हमरा करै छी कोनो बोलू? काम नहि करैके यऽ, ठीक छै ने? हमरा अपने भगवान जखनी दूगो टाइम हाथ मिले हम दूगो करे पैर दै छी। आब अहाँ कहै हँ छी कि हमरा घरके काम के बाहरेके काम नहि दूगो करब। हाथ पैर भगवान हमरा देने छै तऽ हम अपन काम काज कऽ लेब। कमाए कऽ आनू तखन तऽ देब खाय लेल, नहि देब। अच्छा, एहि लेल अहाँके अहाँ छने नौटंकी छने जे भूख हँ तऽ लागैए। एहि लेल रोज हँ हमरा बेज्जत करै छै ने? तऽ नहि करब कमाइ नहि छै रोज तऽ बेजत करब? भैया हमरा आइ नहि तक बोलबे नहि करे है, खाली अहाँ बोलैत रहै छी। भैया तऽ छै तेहने, बुझलहुँ? ताहि दुआरे भैयाके बुझियौ गर्दन काटि लिअ, खाय अथी कऽ दियौ, भैया बुझलहुँ के ने? माने भैया नहि बोले तऽ भैया के सिखा दियौ ने भैयो के। तऽ सिखेबै नहि तऽ कहि देलहुँ हन खाली धरा कऽ फोन कमाइ कऽ। कमाइ कमाइ खाली नहि कमा के अहाँके दी। हँ, हमरा नहि दिअ कमाए कऽ, जे खाइ छियै से तऽ देबै कि निर्लज पतित छियै? कते दिन तक दोसर दिन खाना खुएबै? है तऽ खाना हँ, दिअ हमरा। नहि देब खाना। थाकि गेलियै ने एक बेर दोसरके हम कतऽ देब खाइ लेल? हँ, अहाँ तऽ ओतबा कला बनबै छियै? हमर घरवला तऽ देह धुनि कऽ कमाइ यऽ, एतऽ हम अहाँके परसि परसि कऽ दी खाइ लेल? नहि, भैया छलै तऽ कला बनबै छलियै आँय? भैया रहतै तऽ एतेकके बनायब बनबै नहि छलियै, आब बनायब नहि आब जतेक एक टाइम बनत बनबै छियै ततेक। खतम कऽ दै छियै। हँ, माने दोबारा अहाँ नहि खाइ। अहाँसँ पूछि कऽ हँ हम किछो बनायब लेकिन नहि देब आब, ठीक छै ने? पहिले कमा कऽ आनि कऽ दिअ। हँ, तऽ कमायब तऽ कथी अहाँके दे देब? हम दे महीनाके देब? नहि किछो। एहन चालि चलन रखबै तऽ कमा के नहि हँ, तऽ देब। महीनाके अहूँ नहि किछो तऽ 8000 रुपैआ खाइ छियै, बुझलहुँ? तऽ अहूँके एहन चालि हँ चलन तऽ रहत तऽ अहाँके नहि कमाइ देब। नहि, अहाँके नहि, भैयाके खाइ हँ, छी। भैयाके, भैया अहीँके छी ने आब। भैयाके आब बिसरि जइयौ भैयाके। हँ भैया तऽ बहुते दिन हँ बैसा तऽ कऽ जाइ छी खुएलक। कमाय आ ले हँ, लेब पैसा। नहि दे चाही देब, अहाँके पैसा। अपन बहुत हो पैसा ने गेल। अपना कोरमे अपने राखू, कमेबै अपने ठीक छै ने? खयबै, हँ, तऽ अपना जे कोरमे मन राखू। से। जाउ बहुत देख देखियौ लेली। तऽ देखियौ तऽ खाए कऽ जभिये जे मोन दोस्त से हैत जाइ से। छी तब हँ, बस टाँय टाँय खाली करै। टाँय टाँय हम करै छी कि अहाँ करै छी? हँ, अहाँके कमाइ लेल कहै छी तऽ अहाँके आगि लागि जाइए देखो, हमरा शरीरमे। जादा हमरा गुस्सा सएह नहि तऽ कहै दिलाउ। छी, अहाँसँ ज्यादा गुस्सा हमरा अपने भेल रहैए हमेशा, बुझलहुँ ने? कथी होइ कथी हमरा सएह तऽ दोस्त से देखै छियै बस जले लगै छी आँय? आगि लऽ कऽ ढारि देब अहाँके दोस्तोके, अहूँके, दुनूके पटपटा देब कंसारके बॉल लऽ कऽ। खाना है तऽ दियौ हमरा। खाना कतऽसँ देब यौ? कतऽसँ देब खाइ लेल? नौटंकी नहि हँ, करू। कतऽसँ देब? आब खाए तऽ गेलहुँ सभटा, सोरि कऽ खा गेलहुँ ने दुनू प्राणी। नहि, अहाँके हम खानि जाइ छी। अहाँके हम सोधि के खाइ नहि जाइ छी तहन की? कनि खाना नहि बना दै छियै तऽ बस हँ, काम करै खाना लेल। ओनाहि तऽ ऊपरेमे अल्हुआ फड़ै छै ने जे अहाँके खाना बना कऽ हम दऽ देब? खानामे हँ, तऽ खर्चा जाइ की छी लागै अहाँके छै? पूरा शिकायत हँ, कऽ देबो हम भैयाके। ककरासँ? भैयाके। हँ, करियौ गो ने, जाउ ने, करियौ गो भैयासँ ई नहि ने करियौ। बतबै छी जकरा घरमे मन कथी हैत करै छी तकरासँ से। कहियौ। कथी करै छियै यौ? की करै छियै? कोनो गलत काम करै छियै? हँ, हँ, तऽ की खाना करै नहि छियै बना हमरा घरमे? बेज्जत करै छै, हमरा नहि दै छियै सब नहि दिनके देब, एक नहि केरामे देब, एक नहि खटोरा। देब। हँ, कहलहुँ तऽ तऽ फोन कऽ के हम अहाँके बोलि नौकर देब। नहि छी ककरो जे खाना बना कऽ हम देब। नौकर से नौकर करै छै जे हम फोन हमहूँ अहाँ नहि देबै फोन तऽ कथी बुझि लेलियै? हम दोस्तके नम्बरसँ हम लगा हँ, लेबै तऽ फोन। जाउ ने, जाउ ने दोस्तके केना नहि हम नम्बरसँ करै छी। जाउ ने, दोस्ते सब काम देत। दोस्ते सब केहन कहै छै, दोस्ते सब खाइ लए देत से दैए कखनो एक कर? कथी हँ, दोस्त हियाँ जइयै खाइ जाउ ने, जकरा अपने कटोरा घर लऽ लिअ, होतै। भीख माँगि कऽ खा लिअ गऽ जाउ। एहन चालि रहत तऽ भीखो नहि केओ देत। भीख नहि देतै, जाउ जाउ। हँ अपने कमा के अपने खा हँ, तऽ लेबै। जाउ खाउ अपने कमा कऽ अपने। देखै छी कते दिन।